जायब जाऊ कटनी में गाम है यो सजना। बाबा करुण धिया दान है, साथिया नहीं जाना कि जीना लगे। बाजू ये गौरी लेब कोन गहना, सुतल छलियै बाबा के भावनामा। अभी हम रहिका प्रखंड के कनैल गांव में पल्लवी ठाकुर के यहाँ पहुँचे हैं। पल्लवी ठाकुर के बारे में आपको बता दें कि ये बलनी मेहत झंझारपुर की रहने वाली हैं। बचपन से ही अपने ननिहाल सीताराम पांडे के यहाँ रहकर शिक्षा दीक्षा ले रही हैं। शुरू से ही मेधावी रही हैं, गीत संगीत से इनकी काफ़ी रुचि रही है। लगभग 12 वर्ष के उम्र में ही इन्होंने गायन शुरू कर दिया था। हिंदी, मैथिली और भोजपुरी गीतों पर ये काफ़ी नाम कमा चुकी हैं। अब तक करीब 100 से अधिक स्टेज शो भी कर चुकी हैं और अपने गांव सहित ननिहाल का नाम भी रोशन कर रही हैं। आइए हम बात करते हैं पल्लवी ठाकुर से। आप अपना छोटा सा परिचय दे दीजिए। सबसँ पहिले तऽ हिनका चैनलके माध्यमसँ जे गोटे हमरा देख रहल छी, सुनि रहल छी, सब गोटेके गोर लागै छी, प्रणाम करै छी। आओर हमर नाम पल्लवी ठाकुर अइ आओर हम एतऽ कनैलमे लगभग 2016सँ सिखनाइ चालू केलहुँ। ननिहालेमे रहै छी आओर खास कऽ कऽ मैथिली गीत ज्यादा गाबै छी आओर हिन्दी भोजपुरी सेहो सुनायब। तऽ अहाँके जे सबसँ पहिल गीत जे बहुत वायरल भेल अछि, ओहि गीतके किछु दू लाइन गुनगुना दियौ। हँ, जरूर। शादी विवाहके गीत ज्यादा गेनाइ पसन्द करै छी हम। जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, बाबा करुण धिया दान हे, आहे बाबा करुण धिया दान हे। आब अहाँ एकटा बताउ कि हिंदी मैथिलीके अलावा भोजपुरी गायनमे सेहो अहाँ काफी नाम कमा रहल छी, तऽ हिन्दीके किछु गीत सुना दियौ। हिन्दी जे दर्शकके काफी पसन्द अबनि आओर अहूँके अपन फेवरेट हुए। हाँ, जरूर। हिन्दीमे गजल सेहो छै आओर बहुत बहुत रहक गीत छै जे लोक पसन्द करै छै सुननाइ, लेकिन हमरा खास कऽ कऽ नीक लागैए। सुनाबी दू लाइन। साथिया नहीं जाना कि जीना लगे, साथिया नहीं जाना कि जीना लगे, मौसम है सुहाना कि जीना लगे, मौसम है सुहाना कि जीना लगे, साथिया नहीं जाना कि जीना लगे। बहुत सुन्दर। आब हम चाहब से अहाँ अपन परिचय दऽ दी कि अहाँ अखन पढ़ाइके कोन स्टेज पर छी आओर की की अखन तक प्राप्त कऽ लेलहुँ। हम म्यूजिकसँ प्रभाकर कयने छी आओर ग्रेजुएशन कऽ रहल छी एखन, ओहो म्यूजिके ऑनर्ससँ। आर के कॉलेजके स्टूडेंट रहि चुकलहुँ हम। कतेक मंच शेयर केने हेबै आओर बढ़िआँसँ प्रस्तुति देने हेबै? लगभग 100 प्लस। एकटा आब भोजपुरी गायन सेहो अहाँ करै छी, तऽ एकटा नीक सन भोजपुरी गीत दर्शकके सुना दियौन। जरूर। ए जी अमवा महुआ बास झूमे डरिया, ए जी अमवा महुआ। हम अहाँसँ बात करऽ चाहब कि आध्यात्मिक दृष्टिकोणसँ सेहो मधुबनी आ मिथिलाञ्चल काफी उर्वर रहल अइ। एहिमे अहाँ आध्यात्मिक कोनो गीत सब गेने छी जे काफी वायरल हुए? अहाँ सोशल मीडिया पर सेहो काफी एक्टिव छी। एक बेर अपन चैनलके नाम सेहो बता दियौ कि कमसँ कम जे दर्शक छथि देखता आओर अहाँके लाइक शेयर फॉलो करता। हमर चैनलके नाम पल्लवी ठाकुर ऑफिशियल अइ यूट्यूबपर, आओर फेसबुक इंस्टा सबकिछु पल्लवी ठाकुरके नामसँ चलैए। आध्यात्मिक गीतसभ, भगवतीके गीत सुनाबी, किछु गाबि। मैया तोरी छोटे मंदिरिया निहुर गोर कोना कला गब है, मैया तोरी छोटे मंदिरिया निहुर गोर कोना कला गब है, कोना कला गब गोर कोना कला गब, कोना कला गब गोर कोना कला गब, मैया तोरी तोरी छोटे मंदिरिया निहुर गोर कोना कला गब है। खास कऽ देखल जा रहल है कि स्टेज शो अगर आरम्भ होइए तऽ हम आओर माँ सरस्वतीके वन्दना कऽ कऽ ओहिपर कोशिश केलहुँ कि शुरुआत हुए या फेर गणेश जीके वन्दना। तऽ अहाँके अगर सरस्वती जीके वन्दना कोनो बढ़िआँ स्वरमे अइ तऽ सुना दियौन दर्शकके। अपना सबके मंच स्टार्ट होइ छै तऽ सबसँ पहिले जय जय भैरवीसँ शुरू करै छथिन लोकसब, आओर हमहूँ गाबऽके जतऽ मौका मिलैए तऽ इएह चीजके गाबै छी। आओर दू लाइन सुनाबी। जय जय भैरवी असुर भयावनी मिनी माया, सहज सुमति बर दिया है गोसावनी, अनुगति गति तू अपाया, जय जय भैरवी असुर भयावनी। एकटा गणेश वन्दना सेहो सुना दियौ अगर अहाँके दिक्कत नहि हुए तऽ। जरूर। गणपति भने खेलै छियो यो, गणपति भने खेलै छियो, पार्वती के कोरा में गणपति, पार्वती के कोरा में गणपति भने खेलै छियो यो, गणपति भने खेलै छियो। अहाँ सब अखन सुनि रहल छी पल्लवी ठाकुर जी के। मिथिलांचल के क्षेत्रमे एकटा उभरैत कलाकार छथि और अखन तक बहुत कम उम्रमे करीब 100 सँ अधिक मंच पर ई अपन कार्यक्रम प्रस्तुत कऽ चुकल छथि। तब अहाँसँ एकटा जानऽ चाहब कि शुरुआती दौरमे की की परेशानी आयल मंच पर चढ़ऽसँ पूर्व, आ केना केना कऽ अहाँके मंच भेटल, और मंच भेटलाके बाद आब अहाँके पहचानके मोहताज नहि रहलहुँ, पूरा मिथिलांचल अहाँके गीतसँ जनैए। सबसँ पहिले जखन हम गेनाइ चालू केलियै, जब हमरा क्लासिकल की होइ छै या म्यूजिकके की छै हमरा पताओ नहि रहै, तहिया गेनाइ चालू केलियै तऽ गाँवमे जाइ छलियै गाबऽ लेल। भागवत होइ छलै गाँवमे कनैलेमे, तऽ ओहिमे गेलियै गाबऽके लेल। फेर गेलियै, लोकसब कहलखिन बहुत नीक गाबै छह तू, सीखऽ। फेर कतऽ सीखै छै कि किछु पता नहि चललै, लेकिन शौक रहै जे हम हारमोनियम बजाकऽ गाबी। तऽ होइत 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 केओ केओ बतेलखिन, ओहि हिसाबसँ नाजिरपुरमे हरिओम शरण ठाकुर हमर गुरुजी छथि, हुनका लग गेलियै आओर ओतऽसँ सिखनाइ चालू केलियै। लगभग सर मंच करऽसँ हमरा सबके मना कऽ देलखिन, 5-6 साल नहि केलियै। बादमे टेंथ केलाके बाद हमरा लग फोन एलै आओर फोनसँ हम सोशल मीडियापर एक्टिव भेलियै। ओतऽसँ हमरा केओ केओ गोटे कॉन्टैक्ट केलथि, एना एना कऽ हमरा स्टेज मिलल। तऽ जाहि हिसाबसँ कहलहुँ कि हम नवाहमे शुरू केने रही अपन गायन, आओर सुनबामे आयल है कि शिव चर्चामे सेहो अहाँ 1-2 जगह गीत गेलहुँ हेँ, तऽ ओ दुनू गीत गुनगुना दियौ, कियाकि शुरुआती दौरमे पहचान दैवला अहाँके वएह गीत अइ आओर वएहसँ अहाँके हौसला बढ़ल आओर आगाँ बढ़लहुँ। हाँ जी जरूर। हर हर लेब आकि नाग नथना हे, हर हरा हरा लेब आकि नागनाथ ना, बाजू बाजू ये गौरी लेब कोन गहना, बाजू बाजू ये गौरी लेब कोन गहना। हे ये खेतो पत्थर के हमरा किछु ने कमी ये, किछु ने कमी ये हमरा किछु ने कमी ये, बाघ छाला लेब आकि नागनाथ नाजू बाजू ये गौरी लेब कोन गहना, बाजू बाजू ये गौरी लेब कोन गहना। ई गीत अहाँ कतऽ गेने रही प्रथम बेर? प्रथम बेर नवाह विसर्जन के बाद, नवाह में हाँ विसर्जन भेला के बाद गाबऽ के मौका मिलल 5 मिनट तऽ गेने रहियै। तकरा बाद शिव चर्चो सबमे गेली आओर इएह गीत गाबैत गाबैत आइ गाबऽ लगली किछु ने किछु। आ अहाँ सब देख रहल छी कि पल्लवी ठाकुर काफी संघर्ष के बाद ओ अपन मुकाम तक आब पहुँच रहल छथि। अहाँके बता दी कि बहुत सामान्य घरसँ पलल बढ़ल पल्लवी ठाकुर आइ अपन एकटा नीक मुकाम पर पहुँच चुकल छथि। मिथिलाञ्चलके कोना कोनामे हिनकर गीत मैथिली, हिंदी आओर भोजपुरी सबमे गूँजि रहल अइ। खासकर सोशल मीडिया पर काफी एक्टिव रहै छथि। हम जानऽ चाहब कि सोशल मीडिया पर जहिया अहाँ अयलहुँ तऽ कोन कोन गीत काफी अहाँके फॉलोअर बढ़ौलक आओर अहाँके हौसला अफजाई भेल? किछु किछु गीत छै जे हम डालने गेलियै आओर लोकसभ बहुत नीक सुनलखिन, बहुत आशीर्वाद देलथि हमरा। जेनाकि छै आइ बुझाउ कटनी में गाम हे यो सजना, आइ बुझाउ कटनी में गाम हे यो सजना, असगर करबै ने लेबान हे यो सजना, असगर करबै ने लेबान हे यो सजना। तऽ एहि बारेमे किछु कहू कि केना अहाँ गायनके क्षेत्रमे आगाँ बढ़लहुँ? आओर हम जखन बहुत बच्चा रही, बहुत छोट रही, अपना सबके मिथिलाञ्चलमे सुबहके टाइममे लोकसब उठिकऽ 4 बजे 5 बजे पराती सब गेनाइ चालू करै छलखिन हेँ। ओहि टाइममे हमर नानाजी सेहो गाबै छलखिन हेँ। हम उठिकऽ नानाजीके सङ्गे गेनाइ चालू करै छलियै आओर गाबिते गाबिते आइ हमर नानाजीके बहुत बड़का देन छनि जे आइ किछु ने किछु हम गाबि रहल छी। आओर नाना नानीके भावनात्मक लगावके वजहसँ जहाँ हिनका सवाल केलियनि तऽ ई काफी भावनात्मक भऽ गेलखिन, आँखिमे नोर आबि गेलनि। कोइ बात नहि छै, ई संघर्षके घड़ी आब अहाँके खतम भऽ गेलै। अहाँके बता दी कि जतऽसँ ई आगाँ बढ़ली है ओहि जंग शिक्षा दीक्षाके काफी बढ़िआँ व्यवस्था नहि रहै, लेकिन ओहि रूपमे हिनका काफी आगाँ बढ़ौलखिन नाना नानी। नानाके नाम सीताराम पांडे और नानीके मीना देवी नाम छनि। अहाँ देख सकै छी कि पल्लवी ठाकुर बजैत बजैत काफी भावुक भऽ गेलखिन। हेबाको चाही, कियाकि जे कुछ आइ पल्लवी ठाकुरके नाम छनि एहि जंगके देन छनि, एहि जंग रहि कऽ सीख कऽ ई आगाँ बढ़ली है। तऽ अहाँ अपन सफरके बारेमे किछु बता दियौ दर्शकके। शुरुआतमे बहुत ज्यादा दिक्कत होइ छै हमरा बुझाइए। म्यूजिकसँ जुड़ल हरेक स्टूडेंटके दिक्कत बहुते सारा दोस्तो सब मिलल, सब कहलक हमरा एहि तरहक ओहि तरहक दिक्कत यऽ, लेकिन हमरा फैमिलीमे यदि हम अपन घरपर माता पिताजीके साथ रहिती तऽ जरूर बहुते दिक्कतके सामना करऽ पड़ैत हमरा। लेकिन आइ हम नाना नानीके पास छी आओर हमरा एहि बातके बहुत खुशी अइ कि हमरा एतेक सपोर्ट केनिहार गार्जियन मिलल अछि, बहुत सपोर्ट करै छथि हम। अहाँसँ काफी लम्बा बातचीत भेल, काफी प्रभावित भेलहुँ अहाँके संघर्ष देख कऽ। तऽ आब हम चाहब कि हमरा आओर इंटरव्यूके समाप्ति करी। तऽ जाहि हिसाबसँ कोनो शादी समारोहके समापन सोहर आओर समदाउनसँ होइ छै, तऽ अहूँ 2टा गीत सुना दियौ, सोहर आओर समदाउन। महमाह मिथिला के मंदिर से थाह थाह गहबर से थाह थाह गहबर रे, लल नरसिया एलखिन धरती के कोर। सखी सोहर रे। आब इंटरव्यू के समापन हम चाहब कि अहाँ एकटा समदाउन गाबि कऽ कऽ दी। सुतल छलियै बाबा के भावनामा, बाबा के भावनामा अचके में आयल कहा, अचके में आयल कहा, लय दैनिक सल बिजुबाना बैसल, बिजुबाना बैसल, जहाँ अपन नाई को, जहाँ अपन नाई को। ई छली मिथिलांचल के सुप्रसिद्ध कलाकार पल्लवी ठाकुर जी। हिनका संगे हम खास इंटरव्यू केलहुँ। काफ़ी दिनसँ हिनका इंटरव्यूके लेल हम आग्रह करै छलियनि, मुदा आइ समय निकालि कऽ ई अपन कीमती समय हमरा सबके देलथि। हिनका हम बहुत बहुत धन्यवाद कहै छियनि। अहिना आगाँ बढ़ैत रहत। फेर हम आगाँ किछु दिन बाद हिनकासँ फेर इंटरव्यू लेब आओर आगाँ अगला कड़ीमे बात करब।